पार्टी द्वारा कनि हल्का शांतिपूर्ण राजनीतिक छोड़ के हिंसात्मक कनि ज्यादा प्रोत्साहन कर रहल छै, एकर कारण की छै? मतलब कनिए जनमत पार्टी के जे छै ई आंदोलन हिंसात्मक भऽ रहल छै, एकरा ई गलत कहि रहल छै। एक्चुअली हिंसात्मक ककरा कहै छै? हिंसात्मक के यदि अहाँ परिभाषा लबबै तऽ हिंसात्मक अहाँ ओकरा नहि कहै छियै जाहिमे 17,000 माओवादी मारलकै, ओकरा की कहबै तऽ? आ जब 29 टा आदमीके जे कोल्ड मर्डर्ड कहै छै, जे रौतहटमे घटना केने रहै, ओकरा अहाँ की कहबै? तकर बाद यदि 72-73 के आंदोलनके कहबै तऽ 72-73 के आंदोलनमे लगभग यदि 117 टा शहीद भेल छै मधेशके नामपर, तऽ ओकरा अहाँ की कहबै? ओ कोन आंदोलन रहै? आइ तक हमरा सबके ई किसान आंदोलनमे जनमत पार्टी जकरा लीड लऽ रहल छै किसानके आंदोलनके, तऽ ओहिमे आइ तक भी साधारण चोट पटकके बाहर किछु नहि लगल छै, या कतहु भी हमरा सबके कार्यकर्ता कतहु भी प्रशिक्षित और ओ जे छै नियंत्रित और डिसिप्लिनमे छै। जे कुछ कुछ घटना अहाँ कहबै तऽ कतहु जे कोनो ट्रक ट्रकमे आगि जल लगेलकै तऽ ओ ओहि सबके हमरा आरके अभी तक भी रिस्पॉन्सिबिलिटी नहि लेने छै। ई चीजके जानकारी हमरा आरके नहि छै, ई पुलिस प्रशासन अपन इन्वेस्टिगेशन करै छै। लेकिन हमरा आरके कार्यकर्ताके थ्रू आइ तक कतहु भी एकटा कहबै तऽ एकटा डोरी भी नहि जलायल गेल छै और नहि एकटा सिनको भाँचल गेल छै। तऽ ओकरा अहाँ उल्टे हमरा सबके कार्यकर्ताके चोट लगल छै, कनि मनि घायल भेल छै, और इवेन अहाँ कहबै तऽ पुलिस रबड़के गोली भी चलेने छै पोरतहा धनुषामे। तऽ हिंसात्मक एकरा नहि कहै छै। और एकटा चीज अहाँके जानकारी करा दी जे 1.5 महीनासँ आइ 1.5 महीनासँ लगभग 1 महीना 10 दिन भए गेलै जे ई आंदोलन शांतिपूर्ण चलि रहल छै और सरकार सुनि नहि रहल छै। तऽ सरकार चाहै छै जे ई आंदोलन हिंसात्मक हुए तब सुनी, कारण एहिठाम लोक शांतिके भसे ने बाते ने बुझै छै। हमरा सबके फूलके भी बात के लिए फूल भी दै छियै, अभी एतेक डे बाय डे पूरा 22 जिलामे जे छै से आंदोलन भऽ रहल छै, लेकिन सरकार कानमे तेल लऽ कऽ सुनने छै नहि। स्थानीय सरकार लग गेलियै, पहिले स्थानीय सरकारके प्रतिवेदन देलियै, केंद्रीय सरकारके सिंह दरबारमे प्रतिवेदन देने छै, विज्ञप्ति देलियै, काल्हि परसू हमरा सबके जनकपुरमे भी देलियै, सब प्रदेश सरकारमे 1 नंबर प्रदेश, 2 मध्य प्रदेश, लुम्बिनी प्रदेश या गंडकी प्रदेश, सब प्रदेशमे देलियै। तऽ आब कोन ढङ्गसँ हमरो प्रस्तुत होबी? आब हमरा सबके अहाँ सब सरकार कहै छै जे तोरा मतलब हिंसात्मक हो कहि कऽ ओ सब मतलब उच्चालित करि रहल छै। राष्ट्रीय सभा के चुनाव लक्षित अहाँ सबके आंदोलन, हरेक के हाथमे लाठी फट्ठा और बारम्बार झड़प, तऽ ई कतौ न कतौ हिंसा के संकेत नहि देखा रहल छै? जी नहि, देखो हमरा सबके तऽ फर्स्ट ऑफ ऑल राष्ट्रीय सभा के चुनाव के लक्षित नहि छलै। ओ राष्ट्रीय सभाके चुनाव ओहि सबके अपन शेड्यूल छलै। हमरा आरके भी शेड्यूल जे माघ 3 गते जे शेड्यूल बनायल गेल छै, जे आइ विज्ञप्ति दैके छै, तही हेतु आइ 13 गते छियै जब अहाँसँ हम बात करि रहल छियै, तऽ आइ पगड़ी जुलूस छियै, जे पगड़ी जुलूसमे जाइके छै। ओ 12 गते, आइ 14 गते छियै पगड़ी जुलूस छियै, सॉरी 12 गते हमरा सबके शेड्यूल रहै जे हमरा आरके मुख्यमंत्रीके जाकऽ विज्ञप्ति दैके छै। ओकरा सबके हमरा जे छै से राष्ट्रीय सभाके इलेक्शनमे जेनाइ हमरोके कोनो भी इरादा और एहन भाड़ेके या कुछो भी बात नहि छै। एकरा लोग अतिरंजित करिके कनि जे छै ने से ऊपर एक्सेस करि रहल छै। एक्चुअली हम खुद जनमत पार्टीके केंद्रीय कोषाध्यक्ष जब हम फोन केलिए लाल बाबू राउतके, चीफ मिनिस्टर ऑफ मध्य प्रदेश के, तऽ ओ हमरा आल्टल जवाब देलकै जे नहि हम नहि मिल सकै छियै, हम इलेक्शनमे रहबै। हमरा कतऽ रहबै? तऽ कहलकै हम इलेक्शनमे रहबै। इलेक्शनमे ओकर की काम छै? ई तऽ राष्ट्रीय सभावला केंद्रवला इलेक्शन करै छै, इलेक्शन कमीशनके काम छियै, ओकर तऽ जाकऽ वोट खसबैके छै, आबैके छै। ओ हमरा टाइम नहि दै लए चाहलकै। इवन इवनिंगोमे टाइम दैतै हमरा इवनिंगमे जैतियै, या मॉर्निंगमे टाइम दैतै मॉर्निंगमे जैतियै। तऽ 2 बेर तब फेर दोसर दिन हमरा ओकरा ताकै खातिर जे छै से सोचलियै जे नहि छै ऑफिसमे तऽ चलू चुनावमे कहने रहि जेबै तऽ चुनावे लए भेटतै की, तऽ जतऽ भेटतै जनकपुरमे ओतहि ओकरा विज्ञप्ति देबै। ई विजन रहै हमरा, ई विजन नहि रहै जे हमरा चुनावके भाड़ी, और चुनावके हमरा भाड़ेके लेल कोनो भी कतहु भी कोनो भी एक्शन नहि लेल गेलै। आब ओहि दौरानमे यदि अहाँ देखबै जनकपुरमे तऽ बेसीसँ बेसी की भेलै, हमरा ओर पर दमन भेलै, आंसू गैस छोड़ल गेलै, लाठी चार्ज कयल गेलै, पब्लिकके मारल गेलै। तऽ ओकर गुस्सा जे छै से 6-7 टा गाड़ीमे जे सरकारी गाड़ी रहै तऽ लोक गुस्सा एकदम नियंत्रित भऽ कऽ सरकारी गाड़ी मात्रे फोकस करिके जे रहै ओकरे टा पर एक्शन कयल गेलै या कुछ भेलै जे भी भेलै, लेकिन बाकी आदमी एकटा भी साधारण सर्वसाधारणके कुछो नहि भेल छै। तऽ हमरा आरके जे छै से सही लाइन पर छियै। आब अहाँ सब ओकरा जे देखियै, जेना कि अहाँ सब ई 6टा गाड़ीके तोड़फोड़ करलियै, ओहो सरकारी प्लेटके गाड़ीके, ओहिमे एकटा डॉक्टर सेहो एकदम घायल भऽ गेलै, तऽ ओकरा अहाँ सब कोन दृष्टिकोणसँ देखै छियै? श्याम जी, बहुत नीक सवाल के लिए, अहाँके सवाल बड़ा फोकस यऽ और बढ़िआँ वाला छै। ई की होइ छै, मासके जब मास कतहु चलै छै और मासमे जाइत रहै छै ने, तऽ ओ मासके जे एग्रेसिव करि दै छै ने कोइ भी आदमी, तऽ ओहिठाम इवन हमरा के प्रशिक्षित कार्यकर्ता सब भी कहियो काल कंट्रोल करैमे दिक्कत होइ छै। तऽ ओ डॉक्टर हमरा सबके लक्ष्य या हमरा सबके एम नहि रहै जे डॉक्टर पड़ि जेतै, लेकिन ओ ओकर गाड़ी व्हाइट प्लेटके रहै आओर गाड़ीके मॉडलो एहन रहै जे लगै जे ई ओहिठाम पूरे जनकपुर ओहि दिना जे रहै से वार्डा गाँवपालिका अध्यक्ष उपाध्यक्ष आओर सबके चुनाववला वोटवला लोक सब आयल रहै। तऽ ओकरा कार्यकर्ताके एक्चुअली गलती भऽ गेलै ओ चीज। हमरा आरके क्षमा भी मांगलियै, प्रेस विज्ञप्ति भी निकालि देने छै डॉक्टर जनमत संघसँ आओर ओहि डॉक्टरके जाके तुरन्ते भेटो केलियै आओर डॉक्टरसँ भी हमरा सबके बात केलियै जे ई सब गलतीसँ एकटा हमरा सबके भऽ गेल, ओहिमे हमरो कोनो एहन इरादा नहि रहै आओर डॉक्टर साहब भी मानि गेल, ओहिके लेल उनको धन्यवाद दियौ। आओर ओ मासमे एकटा गलती माइनर कहि सकै छियै जे ओ भऽ गेलै, लेकिन वार्डा अध्यक्ष वार्डा गाँवके पालिका अध्यक्ष कहिके ओकरा एक्शन भऽ गेलै। ओ जे कहि देतै हम डॉक्टर छियै तऽ सब छोड़ि दैतियै ओकरा।